मल मलू अच्छा से मोल दै छी ने तते मोल यऽ से नहि के धैन देखा। अहाँ छी जे हमरा नहाना सोनाना सबटा करै छी, नहि तऽ हम सालो भर एनाही रहि जायब। अहाँ रहि पीछे तऽ हम तंग छी, नहनाइ तोहनाइ हर काम करऽ पड़ैया हमरा। नीक जकाँ मैल छोड़ा दिअ। देखा, नीक औरियो जकाँ। गफा सब एते तेज छै। देखा, सब औरी मे तते खटकैत के छै ने मोल बैसल आ से नहि के। नहेबे नहि करै छै तऽ केना मैल छोड़ेबै? हमरा होइ है ई मोटापापन से। आँय, ई हम तऽ अपना देह लेके झकै छी। कहलहुँ की, हाँ। कनि एने आउ ने। आबै छी। सुनू ने। की? कनि कहू ने। ढोरी में फूकू तऽ जेना बुझाय ऑक्सीजन हमरा कम भऽ गेल। हम छी घर वाला तऽ हम केना फूकब से कहू। जा। रुकू ने। ओए ओए ओए, एहो पैर बढ़िया से मल दिया। मोल दै छी। धन धन लोटो एहन छिटकी, साय लोटो जे हमरा निवार करैया, नहीं तऽ दोसर पर हम टिकबो नहीं करती रह, नहीं अहाँ टिकती रह। सेवा पानी कते करै छी, हर चीज करै छी, हर चीज में हमरा साथ दै छी। ओए ओए ऐ, सौंसे मोल से छै। सही बात कहलियै। से नहि कहि। गई माय, माय, गोर लगै छी आब। नीके रह दाइ, गोर नीके लगै रह। छी बाबू। नीके रह दाइ। नीके रह। ऐ, माय, नहाय छी। पकड़ तऽ हाथ। देखी मोटकी कते मोटा गेल हो इसके नीचा। कथी होयो माय? माय, हम तऽ अपने मरै छी, देह लेके झकै छी दिन राति। तंग छी एकरा। तू केना चलि अयले गे? आय, एको बार फोनो फान नहि कैले? आय, गई माय, तोहर पाहुन चल गेलू बाहर कमाई ला। देखा देखा, माय, कैला तेल लेखा जो। माय, माय के कहलु 5 महीना में तही रहबौ। एते रहबे? हाँ। कहियो ने। घुसक घुसक, कोने घुसक। माय, कैला कुटी छी गई? देखा देखा, बाबू। पाहुने भऽ गेल ई दूध कौना भऽ गेल हमर। गे माय, कैला ना करै छी? कथी होयो कभी तब ना। गैस गैस बने। तो गोटी खाय के चाही ना। खाइ छियै, खाइ छियै। खाय छी तऽ सबसे पहिले ई बता हाँ कि तू कैला चलि एले हिया, से बता तू हमरा। गई माय, कैला चलि एलो? तोहर पाहुन चलि गेलू बाहर कमाए लागी तऽ हमर सास ससुर कथी कहलकै या से 5-6 महीना जा मतारी ल रहिया। तऽ पाहुन गेलौ तऽ पाहुन के साथे ना चल जैते रे, हिया कथी ला चलि एले झूठो के हमरा माथा खाइला? एक तऽ हम सब अपने चिंता से मरत रहै छी, देखै छी बाप के टेंशन से देह सुखा गेलौ हा। आय, एक तऽ कमाई आइ हम ओया केकर मुँह देख के रही गया से तोही कहिता। तऽ हिया बाप के मुंह देख के रहबे, हुआ सास ससुर के मुंह देख के रहिते रह। सिया बाहर नहीं हम जाओ, बाप मतारी के मुँह देख के रहे लागी जब हम तो ही रहबो कहि दी छुपुरिया। गे दैया गे दैया, तऽ कथी खेबे, कथी खेबे? बाप के करे जे तू खाबी से हम खबै। हम तऽ चूड़ा फाँक के रहै छी दिन रात, चूड़ा फाँक के रहबे हमरा साथे? हाँ, हमहूँ चूड़े फकबी। हाँ, ए भरा ए मारा। की कहू की? माय, ए बाबू हो, दीदी दाय, गोर लगै छी दीदी। बैस। तू गे आ गे हे। गे तू हो बहिन के बढ़िया भेलै। पहिला ना उल्टै छी। पाहुने छै ई दूध कौना भऽ गेल, दूध कौना। माय, फोफी दाय, एलर्जी काट के सर उल्टै छी गे बहिन, उठ ना, उठा ना। गिरबो करतै माय। देह नहि सम्हारबै तऽ एक जगह बैठ कऽ न रहबी। आँय, देह नहि सम्हारबै तऽ एक जगह गै बैठ कऽ सोना, बैठ। आबि गेला तू? कहलियै बाबू हो, देख ना, तोरा ला कुर्ता लऽ कऽ एलियै हँ, लऽ ना कुर्ता। ई बढ़िया ने दाइ गे। है ना? एहन हमरा तऽ शौखे लागि छै तऽ। हाँ, तऽ एकटा बात, ई कुर्ता पेर, नहा सोना कऽ कुर्ता पेर कऽ हाँ। आ जा कऽ बजरंग बली के मंदिर में कनि प्रसाद चढ़ा दिह, कियाकि मियाँ के जे पेट खराब भेल रह हाँ। तऽ हम कबला कर देने रहियै कि हमर माय के पेट झड़ी ठीक भऽ जेतै आइ गई तऽ दीदी, प्रसाद चढ़ेबै। हम जते दिन के बाद अइलो तऽ हमरा से कहियो नहीं नीक से बात करै छी, अभी तक तू मतारी मतारी कहने छी। गे नहि गे दाइ, पहिले हम एहन नहि कोनो छी बात बहिन से। गे, एहन कोनो बात नहि छै। देखी, अखनी एलियै तऽ बहिने सब भेंट भऽ गेलै। हँ। गे दीदी, तोहर बड़ याद अबै तुरी हमरा। अच्छा। आगे कोई फोनो नहीं करै छी? अच्छा, करबो करबो करबो। की कहै छी, घर में काम काज में लग जाइ छियै बाप रे। कनि, माय बाबू में लग जाइ छियै। अच्छा हाँ, दाइ तोरे गे। मतारी, गै, तोरे दुनू बाप। चलै जा। हाँ, कथी? आ तो तू रहबी तऽ सएह के कहिये 5000 रुपया भेजतौ। हो बाबू हमर स्या कथी कहल की है से तो अपना बाप के कहियही उनका 5000 रुपया पठा देते हमर घर वाला के बता काम काज नहीं लगे। एही जगह नहीं उनटले पठा दियो तो। अच्छा नहीं लगे तो नहीं पठा दो। तोरा सबके बातचीत होइत रहे त बाबू हम चले छी माय गे तोर बड़ा पाहुन तोहर खाय पाहुन लागै नहीं छी। होते हैं ने। जा तू गलती से भऽ गेलै ई बेटी हमर ठोपी बेटी छै। कहीं my गई बाबू, एहन बात आई नहीं कह। बेटी रंग बिरंग के सामान दई तू जटकी बेटी बड़ नीक है आ हम कुछ नहीं दे छै हम खाना अच्छा अच्छा एहन कोनो बात नहीं छै। माय ना बात चले छी तोर पाहुन खाय लागै तो जाइ छी हम। हम अइलो ते को बाजी पूछ पाछ करै छी खैले के नहीं खैले आ बेटी लो त लल्लो बाबू करै छी। चले छी दाइ खा ले ने तनियो। अब ये हमरो घर तरफ हाँ, आबि जो ना, तोही त बेटी छी हम कोनो बेटी छी। नीक नीक खा ले ने। कहलियो कि कनी खा पी ले त ओ नहीं माय खाना पीना बनौलियै हन। ओ, बनेलहुँ हां हन। बनैने छियै। खा ले दो दे 100 रुपया कनी आय खैनी सब खाब कनी आ गुटखा। जा जाओ एते त करबे करै है एकरा जान मारा आय जा। अब दै छै तनिका नामे लऽ लिअ मदद करै छै तऽ। अच्छा कोनो बात नहीं कोनो बात नहीं बाबू हो लै लह पैसा। अहाँ छै गे माय भले ले ला, ला, दीदी ला। हमरा दऽ दे ने 100 रुपया जे बच्चा हमरो छै सियानी 20 कमाई रुपया दऽ हमरा दे दे दाइ। भऽ गेलै आब। दीदी हमरा 20 रुपया दे चल नहीं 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 तू ओकरा से सीखी देखै छी कते मानदान करै छै तू कोने ले धल कटल के ले अंगोरा ल के ले। ओकर सन कमाई है त तोरा दैयो हमर सियानी कमाई त कतऽ से देती हमरा? हाँ, ए, तऽ तू- होछिया सही बात तोहर बाबू कहै हो। आय हमर फोफी बेटी जे है से हर चीज हमरा पूरा करे अगर ऊ हमरा नहीं देख देखभाल करते दुनू प्राणी के तो हम सब भूखे मरब। हमर फोफी बेटी वाला परतर किया तुरा ने में ऊपर नहीं हो। हां उ ओकरा जन्मैने छै हमरा कोनो जन्मैने छै लदीने से छतला के लेने छै हम। हां तू त नदिया में सब नहीं छोगे। त केला जन्मेला केला जन्मेला जन्मेला करै छै। मार देता ना तहिया। हम नहा के नहा सुना के बजरंग बली मंदिर जा रहल छी। अच्छा। प्रसाद चढ़बै ले। ठीक छै जाओ। ठीक छै, ओ, कमला जाओ। हाँ, तऽ हाँ। हमरा माथ पर से। कहाँ चलि गेलियै एक लोटा पानिओ दैता से तऽ कहै नहि है। पानि तू हमरा पीबै छै? आइ पानि तो तोरा हम पिएबो। हमरा? तोरा हम पिएबो। अरे हम की करी जे हमरा पानि पिएबे? हमरा प्यास नहीं लागल है, हम नहीं पानि पीबे। तू नहीं पानि पीबी मारे तुम्हारे सोझे फिट कऽ देबो तोरा हम। अरे कैला? आइ के तोरा ओना कऽ के कहि के गेलियौ हम हाथ पैर धोइ के आबै छी खाना पारिस के राख आ से कतऽ चलि गेल छलै? अभी इएह तऽ बात छै ना, इएह तऽ बात छै। अहाँ कनिको हमर दुखे नहि बुझै छी, हमर दुखे नहि बुझै छी। आइ तऽ बाल बाल बचली हम, बाल बाल नहीं तऽ चलि गेल रहिती ऊपर। से केना? से केना बस बाहरी तरफ गेल छली मैदान खातिर। या मोट के धामन साँप पीछे से निकलल, हम केना केना के लत्तो पत्तो भागली से कुछ कह के नहीं। बस बारी में से या मोट के धामन साँप। जो हम कोनो बात कहै छै तऽ ओहिसँ पहिले बहाना तू बना के रखने रह छै। बहाना लगे यहाँ के घर में एगो शौचालय बनाब से तऽ होबे नहीं करैया, होबे नहीं करैया। हमरा जाय पड़े है असबारी बसबारी में गाछी वृक्ष में जाय पड़े है। कहियो यहाँ बथे चल जेबै हम, चल जेबै कहियो यहाँ बथे। अब नाकी पलाकी दऽ दे, नाकी दऽ दे नाकी पलाकी। नाकी पलाकी हम किया दे, हम किया दे? हमर किस्मत में यहाँ जब लिखल है हमेशा बात सुन के तो नाकी पलाकी कैला दे। हम जै दिन स्पॉट पर पकड़बो न तै दिन पता चलतो, तै दिन पता चलतो। कहाँ जाके मन से तैयारी कर रहल है, शर्ट पैंट पहन रहल है। ला झोरा ला। अरे मोगी हूँ। जल्दी से जावा देर साहेब। देर से या? नहीं मतलब लू जल्दी से। हाँ हाँ केना ने हम चल जेबो तब न तोरा खुला मिलल रहतौ, तब न दौड़ के जेबे नहिरा। हम नैहर कैला जेबै? अहाँ बेरी बेरी हमर नैहर पर कैला चलि जाइ छियै? नहीं नहीं हम सही बात हम तोरा नैहर पर किया जेबै। रा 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 तोरी बहिनी हम काज पर जाइ छियौ, तोरा से हम बहाना बना के हम घर से तऽ निकलै छियौ, आब तोरा सीआईडी बन के हम रहबो। हाँ मनसा तऽ आब गेलै, आब जे जे हमर माय कहने छलैया सबटा सामान ओरिया के धऽ लै छियै और लऽ जाके माय के दऽ अबै छियै। आयो जीजाजी वही बीचन में हम अहाँ के कहली कि जीजाजी हम पढ़ल लिखल नहीं छी, हम मूर्ख छी, हमरा से ई नौकरी होता हैं? आ से अहाँ कहलिए कि साली जी आइ के दुनिया पाई के छै, पाई पर किछो भऽ सकै छै हैं? आ ताहि दुआरे हम खेत बेच कऽ आ 5 लाख रुपैआ अहाँ के देली आ यहाँ जे छै हमरा आंगनबाड़ी केंद्र में नौकरी दिवा देली हैं? हाँ या देखियौ 6 महीना नहि नौकरी के भेल। सबसे गांव के मौगी सब जे छै थू थू करैया मौगी जाइ छलै बैग टानि कऽ छमकि कऽ नौकरी करेला हैं है अखन जे छै बर्तन घसै छै। आ देखिए साली जी, आप तो पढ़े लिखे हैं नहीं, सो आपका ओरिजिनल काज होता। आपको तो जितना भी डॉक्यूमेंट था सब डुप्लीकेट बनाए, आपका सर्टिफिकेटवा भी डुप्लीकेट बनाए, मार्कशीट भी डुप्लीकेट बनाए, वही कागज आपका चेकिंग में धरा गया, इसीलिए आप सस्पेंड हो गए। लेकिन चिंता की बात नहीं है साली जी। चुप रहो, चुप रहो अहाँ। हैं? चिंता के बात कहाँ दू नहीं है, हमर जमीन बिक गेल, हम बर्बाद भ गेली। हैं? आ कहाँ दू चिंता के बात नहीं। आयो आब हमरा जमीन खरीदल पार लागत, पार लागत आब खेला हम मरै छी आब। आ कहाँ दू जमीन हम बेच लेन त चिंता के बात नहीं छै। साली जी बर्बाद देखिए, कर फर्जी देता है। फर्जी काम भी होता है, लेकिन आपका नसीब खराब था जो आपका कागज चेकिंग में धरा गया और आप सस्पेंड हो गए। है तो पहले ना ई बात बजती हमरा, पहले ना कहती कि ई काम जे छै डुप्लीकेट भरल है, फर्जी काम फर्जीए होय छै ना। हैं? ताही दुआरे कहै छै लोग कि आइ काल्हि के दुनिया में काम ओरिजिनल ठोस हेबाक चाही, नहीं तो फर्जी काम जे छै सरकार घर में आने काम धराइए देत, धराइए जेतै। आ वएह हम धरेलो आइ हम सड़क पर आबि अरे गेलियै। ऐसा बात नहीं है साली जी, कितना को काम धराए है, कर रहा है ना, नौकरी कर रहा है ना। आपका नसीब खराब तो हम क्या कर सकते थे, लेकिन आपको कम से कम तो 6 महीना टिक के करना चाहिए था ना, पैसा भाई, कमा लेते। 6 महीना के लिए ना, 6 महीना में हमरा तो तनखो नहीं देलक, कथी देलक, सबटा घूस अहाँ खेलिए। हैं? हैं? बुझिए। अहाँ के तो हरहरी बजर खसल। अरे बुझिए घूस साली जी। वाला काम जो करै छी अहाँ साली जी कैसे देलिए बात कि करते ना? हैं, कैसे? कोई ऐसन अच्छा बात कोई बात नहीं, आप घबराइए नहीं, रेलवे में भर्ती निकला हुआ है, करिएगा, 3.5 लाख रुपया लगेगा। बजर खसल तोरा देह पर हरहरी बजर बढ़नी लगा झाँट देबा हम। देखिए, यहाँ देखिए, रिश्तेदारी हम नहीं निभाबै छी। देखिए साली हम जी। तो ई हम कनी सोच के जे छै हम अहाँ के बर्दाश्त हम कऽ लेली हन कि अहाँ हमर रिश्तेदार छी, जीजा छी, नहीं तऽ दोसर मर्दाबा जे रहिता तऽ गलो अधी लगा के आ घसीट के पुलिस थाना में हम बंद कऽ आ देखिए साली बंद जी, कऽ देतियै। ऐसे में रिश्ता टूट जाएगा, ठीक है ना? ए हमरा नहीं रिश्ता जोड़े के हन घुसखोर आदमी से कहै छै यहाँ तऽ दोसर गर्दन रहते छै, हमरा तऽ अपने रेत लेलकै, अपने रेत ठीक लेलकै। ठीक, हम जा रहे हैं, जाओ। जा रहे हैं। गेदाय गेदाय बुझियो हमर सबटा जमीन जता बेचबा के बंगक पता कहै है कि जे दोसरा लाभ दोसरा नौकरी ला बेचू। हमर मर्दाबा घर बंद है, हमरा चल के बाहर भागि गेलै। एहन काम हम नहीं करू गेदाय गेदाय। बजरंग बली के मंदिर में तते भीड़ छलै से नहीं के, आ पेट धरी के हमरो बुढ़िया के छलै कबला, उ तऽ भइए गेलै आब। ओ भाई, ई ससुरबा तऽ हमरे कुर्ता पहिरने या। हे हे अनुसु, की भेल पाहुन? कहाँ गेल छलियै? बजरंग बली मंदिर गेल छलियै। ओ बजरंग बली मंदिर प्रसादी चढ़बै लए। अच्छा चढ़ा हमरा बुढ़िया के ने पेट झड़ी छलै ने, ओकरे कबला छलै तऽ चढ़ा। अच्छा अच्छा अच्छा, लऽ लिअ ने प्रसादी। अच्छा प्रसादी दै छथिन? हाँ। तऽ लाबथ ने, हम झोरे में राखि लै छियै, झोरे में राखि दो। आ कहलियनि हाँ, ई कोन नाना सिया के हिनका देलकै कुर्ता? हाँ? अहें तऽ सिया के हमरा दाई के भेजा देलियै। हम सिया के हिनका बेटी हाथे भेजलियै? हाँ। बुझब केहन बात करै छै। आँय, ओना कऽ के खींच के कुर्ता के परेश करबा के रखने छलहुँ, कहलहुँ फुलटनमा के बियाह में बराती जैतौ पहिर के। आँय, आ से हिनकर बेटी दऽ एलै हिनका? हाँ, हमर दाइए देलकै हँ। तोरी बहिनी, ई सब हमरा नहीं जिए देथिन, नहीं जिए देथिन। आँय, कथी ने कोनो हम- बात होय तऽ बेटी के कहै छथिन आ बेटी खुशी उठा के फुसिन दऽ आबै छै। आँय, की करना है हिनका सबके? आँय, हमरा- जिए देथिन कि नहीं जिए देथिन? हमरा की करना रहत, हम किया ने जिया देबा? बाप के आयल हुआ। आँय, लोग में बियाह कऽ के साला के पछता रहल छी। आँय, कोनो बात होय तऽ फुसिन चलि जाय नहिरा अहाँके बेटी। आँय, की बुझै छथिन? लोग में छै तऽ भेंट घाट करै लए आबि जाइ छै तऽ की करबै से? बाप के आयल हुआ के ने बेटी अपना माय बाप से भेंट करै छै कि ये ना नहीं सासुर से सबटा सामान उठा के नहिरा टपा दै छै। माय बेटी से भेंट करै लए आबि गेलै तऽ की भऽ गेलै से? की भऽ गेलै? हाँ? हाँ, हिनकर बेटी सबटा हमरा घर के सामान टपा टपा के हिनका सबके दै छै। हाँ, अब तऽ हमरा शक भऽ रहल यऽ, साला के जते सामान निकलतै हिनका घर से सबटा हमरे घर वाला रहतै। अरे अहाँ तऽ सब चीज में पगला गेलियै यौ बाप। पगला गेलियै? चलो देखो, चलो। हमरा किया गलमोछी लगबै छी? गलमोछी? हाँ। चलो पहिले हिनका घर पर हम चलै छियै, आइ सबटा घर के तलाशी करबै हिनका। हाँ, आ तकर बाद देखबै कते सामान हमरा घर के, हमरा ओतुका यऽ। हाँ, आ तकर बाद पकड़ा गेलै सामान सब तब पंचायती नहि बैठेलहुँ तऽ फेर कहत हमरा। पंचायती बैसेबै? हाँ, दुनू प्राणी पर पंचायती बैठेबै। जा, चलू, पहिले हम चलो चलू। घर, पहिले ई अपना घर चलो, आइ तलाशी लेने बिना छोड़बै नहि। हाँ, की बुझै छथिन तोरी बहिन? छोड़ू ने पहिले। सूजी के ओ भाई जकरे नाम लै छलियै ओ पूरा मंडलिए एतऽ बैसल छै। तोहर पाहुन चल गेल काज पर तऽ झट से सामान सब लऽ जे जे तू कहने रही, तेल मसाला नून हरे सबटा लऽ अयली। देखी ना हाथ सब तेल होके, देखी तऽ सबटा मसाला सब एहिमे हो, पापड़ो आनि देलियौ हन, चीनी चाय पत्ती चाय बना के पिए किए ले रख ले लिए ला। रख ले। हाँ, कते नीक हमर बेटी है आँय, सबसे नीक हमर बड़की बेटी आ एगो ई धोछी जे हमरा कलेजा पर गाड़ी आके नहीं पकड़ दालि दै छौ दल रही है, बुढ़िया। दालि दल रही है। चुप धोछिया रे तक। हाँ हाँ, केना नहि, छोटकी बेटी आबे बैस के यहाँ ओतऽ खाइ हमर बोर तो बड़ खराब भऽ गेल आ बड़की बेटी सामान सासुर से चपा चपा के यहाँ सबके दैया तऽ बड़ नीक भऽ गेल। नहि, बड़ नीक भऽ गेल। की होतै आप देख लेलकै, मारतै हमरो, मारतै मारतै। डरामा करै छै। पाहुन यौ यौ, बढ़िया कैलू अहाँ चलि एलू, बढ़िया कैलू। बेमारी धलकै धलकै बेमारी। हे भगवान, तोरा ऊपर में जगह नहीं चाही मटकी के लेल। हाय, ल जाना उठा के ल जा, मर जेतै सएह ठीक रहतै। यौ पाहुन। आ नहीं तो ऊपर से एगो ढेला फेंका बड़काटा से ताकि पेट पर गिरते या पेट फाटि जेतै कभी। पाहुन ई की बाजै छै यौ? अहाँके माँ लागतै आ तब कहै छै। भाग ना बाप। हँ जीजा, कथी पड़ै छौ? हाँ हाय चुप। हमरा माय मरि जेतै तऽ हम कथी केकरा लायब? हाय चुप। हिनका सबके एको रति लाज शरम नहि होइ छै यौ पाहुन। जे बेटी के कहै छथिन अपना सासुर से उठा उठा के सामान हमरा दे। हिनका खाय उपाय के नहि छै। केहन बात बजै छी? बात करै छियै ने हम, ई केहन बाजै बात छियै? बोलै छी? आ ई घोघ तन्नी के देखा गे गे, लाज शरम नहि होइ छौ? मन तऽ होइए अखन जे गदगदा दियौ तोरा। बर हमरा मारबै अहाँ? भाग। तुम कहती हो झूठे का हमको बर आ रहता है सारे दिन खाली घर। हाँ, क्या समझ लिए हो? यही काम करते हो? अरे एगो बेटी होता है कि नैहर से सामान उठा उठा के अपन सासुर के घर भरता है। हाँ, आ तुम क्या हो? हाँ, जे सासुर से सामान उठा उठा के नैहर के घर भरता है। हाँ, यही काज करते हो तुम, इसलिए हम तुमको छोड़ेंगे नहीं। तुम जाओ यहाँ पे, हम हम, हम नहीं रखेंगे तुमको। जाओ तुम अपना माइये बाप नंग रहा। नहीं नहीं। पाहुन, केहन बात बजै छी? केहन बात बजै छी? केहन बात बजै छी? हम सब तऽ अपने खाय मे मरै छी। मरै छी। आ हम बेटी के कतऽ से रखब? मरै छी तऽ एकरा कथू कथू ना कमा खटा बाबू के जीजा। कथू ना है अहाँके ससुर आँय? तोरी। देखै छियै ओ तऽ अपने काम करै छथुन। है चुप। केना केना के चुप। सबटा हुनकर ई जे हाथमे। बेटी के कहै छथिन तेल हमरा आनि के दे, पापड़ आनि के दे, आँय, ई मर मसाला सब जे मंगबै छथिन, आँय, कथी के साथी? आँय, पाहुन। कमा के ई धेने छथिन कि हमरा 10 बीघा अरज के दऽ देने छथिन? आँय, कहली पाहुन, हमरा से गलती भऽ गेल। गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दिअ। पाहुन, गलती भऽ गेल हमरा से। अब ऐसन काज नहीं करब। अब नहीं करते हैं। अब हम अपन बेटी से कोनो चीज नहीं मंगेबै, कोनो चीज नहीं। कहली कि पाहुन, एहे, दाय ई रख, ई सामान लऽ के जाइ छी और आप जीजा, कोनो हम सामान अपना नहीं सामान लेबै। सामान सामान पाहुन, केना करै छी, केना सामान करै छियै? बात करते हैं। अहाँ केहन भऽ गेलो? हाँ, ये तऽ छोटकी बहिन से सीखू। ई कहाँ देखै छियै? ई सासुर से कहाँ उठा उठा के माय के दै कन सामान सब? हाँ, कहाँ दै छै? घर कटनी कहाँ के नहि तऽ एक नंबर के अथी है। हाँ, दाय कहलियो कि जा अपना सासुर में रहिए, अपना घर वाला के ख्याल रखिए। अब हमरा कोनो चीज नहीं चाही, नहीं तोहर सामान चाही, बस तू दाय, रहिए आराम से अब रहिए। कोनो चीज हम आने दिए घर जाइए, भेंट घाट आ कर दिए। खाली भेंट हे, घाट कऽ के भेंटो चलि घाट जइहे। करे ला नहीं आबै। ई की बात छै? नहीं आबै देबनि। भेंट बात करै छथिन। ई की बात बजै छै? बेटी है तऽ माय से भेंट करे ला नहीं तऽ बाप से भेंट करे ला नहीं तऽ ई केना होतै? अरे एतै हम एबै साथ में तब भेंट घाट हेतै, आ नहीं तऽ अकेला हम किनो नहीं आबै देबै, किनो नहीं आबै देबै। ठीक छै। जाओ। अहाँ आयब, दुनू प्राणी भेंट घाट कऽ लेब आ चलि जायब। जाइए यहाँ से, चल। ठीक छै। जाइए। छै, जाइ छी। दीदी, जाइ छियै। फिर चलो, हटो हटो, अब कौन रिश्ता नहीं निभाना है। रिश्ता नहीं। देख लो, ये पहला गलती था इसीलिए हम माफ कर दे रहे हैं। आज तारीख के बाद ऐसा किए तो सोचे हम घर से हम भगा देंगे, हम हटाइए देंगे हम। हमको ऐसा बहू नहीं चाहिए। देख ले लिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख ले लिए। आई मौगी के आई साइड है कने नैहरा आ वही बांध के वही कात है सासू। हाँ, आ से देखियो आई केना के सामान सासुर से टपा टपा के नैहरा में दै छलै, देखलियै ना? हाँ, ताहि दुआरे अपने सबके कहै छी सरकार, लगमे कखनो बियाह शादी नहि करब, नहि तऽ अहिना हैत जेनाकि हमरा घरमे होइ छलै। हाँ, दूरे दरस ठीक रहै छै आ लगमे बियाह केलासँ या नहि तऽ हैत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन गलती नहि करब जेहन गलती हम केने छलहुँ लगमे बियाह कऽ के।